अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। एनडीए में शामिल लोक जनशक्ति पार्टी के प्रमुख आ केंद्रीय मंत्री चिराग पासवान बिहार में कानून व्यवस्था के स्थिति पर फेर सँ सवाल उठेलनि। ओ कहलनि जे राज्य में सिलसिलावार आपराधिक घटना घटि रहल अछि आ प्रशासन अपराधी के सामने पूर्ण रूप सँ नतमस्तक बुझाइत अछि। बिहार विधानसभा चुनाव के देखैत राजद में कैल गेल नियुक्ति में सामाजिक समीकरण पर विशेष ध्यान देल गेल अछि। एहि सँ चुनाव में कतेक फायदा होयत से तऽ परिणाम बताओत, मुदा जनतब दऽ दी जे लालू प्रसाद यादवक नवका टीम शनि दिन तैयार भऽ गेल। टीम में 4टा राष्ट्रीय उपाध्यक्ष बनाओल गेल अछि। लालू यादव के पत्नी आ पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी के पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष बनाओल गेल अछि। बिहार में विधानसभा चुनाव आबि रहल अछि आ सब राजनीतिक दल चुनावी तैयारी में व्यस्त अछि। एहि बीच बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार पत्रकारक संबंध में एकटा पैघ घोषणा कयलनि। ओ पात्र पत्रकार के देल जाय वाला पेंशनक राशि बढ़ाबय केर फैसला कयलनि। अखन धरि बिहार में पात्र पत्रकार के 6000 टका प्रतिमाह भेटैत छल, मुदा आब ई राशि बढ़ा के 15,000 टका प्रतिमाह कऽ देल गेल अछि। प्रोफेसर आनंद मोहन शरण द्वारा अंग्रेजी में लिखित पोथी हिस्ट्री ऑफ पटना के लोकार्पण शनि दिन पटना स्थित बुद्ध स्मृति पार्क संग्रहालय सभागार में कैल गेल। इंटैक पटना चैप्टर द्वारा आयोजित एहि समारोहक मुख्य अतिथि डॉक्टर निगम प्रकाश नारायण कहलनि जे पाटलिपुत्र केवल शासन, सत्ता और व्यापारेताक केंद्र नहि छल, अपितु विज्ञान एवं तकनीकी अनुसंधान में सेहो विश्वक नेतृत्व कयलक अछि। इंटैक पटना चैप्टर के कन्वेनर भैरव लाल दास कहलनि जे प्रोफेसर आनंद मोहन शरण के पुस्तक सँ आर्यभट्ट आ केपलर केर सिद्धांतक बीच उत्पन्न विवाद पर ठोस जानकारी भेटैत अछि। और एहि अवसर पर आगत अतिथि सभक स्वागत करैत बुद्ध स्मृति पार्क संग्रहालयक संग्रहालयाध्यक्ष डॉक्टर शिव कुमार मिश्र कहलनि जे प्रोफेसर शरण साहबक हृदय में पटना सदिखन बसैत छनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एक बेर फेर वैश्विक पटल पर अपन लोकप्रियता के झंडा फहरा देलनि अछि। बिजनेस इंटेलिजेंस आ data analytics company Morning Consult के जुलाई में जारी सर्वेक्षण रिपोर्टक अनुसार पीएम मोदी के 75% लोकक अनुमोदन रेटिंग भेटल अछि, जाहि सँ दुनिया केर बाकी सब नेता सँ ओ आगू छथि। जीतन राम मांझी काल्हि कहलनि जे 2020 केर विधानसभा चुनावक दौरान चिराग पासवान सेहो एहने बयान देने छलाह। पहिने जे होइत छल से चिराग नहि देखने छथि। एनडीए केर बैसार भेला पर हुनका बाजबाक चाही। असम केर मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा केर उपस्थिति में गुवाहाटी राजभवन में आयोजित समारोह में राज्यपाल सह विश्वविद्यालयक कुलाधिपति लक्ष्मण प्रसाद आचार्य शुक्र दिन 7टा कुलपति के पदक शपथ दियौलनि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह केर आगमन सँ पहिने शुक्र दिन मुख्यमंत्री नीतीश कुमार पुनौरा धाम के दौरा कयलनि। उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी, जल संसाधन मंत्री विजय चौधरी आ जदयू केर कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष संजय झा सेहो मुख्यमंत्री केर संग मंदिर परिसर पहुंचलाह। मुख्यमंत्री पहिने माता सीता के पूजा केलनि, फिर मंदिर परिसरक निरीक्षण केलनि। असम में रौदी सन हालात बनल अछि आ ई हालात ओहि किसानक पीठ तोड़ि देलक अछि जे धान रोपबाक लेल बरखा के इंतजार में छल। सावन मास रहितो आकाश साफ अछि, पानि के अभाव में रोपल धान पियर होबय लागल अछि आ खेत में दरार आबि गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।